के छी? हम छी, हम छी। के हम? भूगन। एलहुँ एलहुँ। वाह दोस्त। हाँ हाँ। आहा, की हाल चाल? ठीक जय छै, हो, ठीक आउ, छै। आउ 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 बैसू। वाह, ई कतऽ राखि दू? एकरा राखू ने, एकरा राखू ने एतै। ठीक छै, ठीक छै। राखि दियौ एतै। वाह, एलहुँ है, बड़ा सुंदर बात, बड़ा खुशी के बात। बहुत दिन के बाद आइ हमर दोस्त एलहुँ है। अहाँ बैसू। ठीक छै। हमरा तऽ बुझले आइ ड्यूटी है, आ ड्यूटी गेनाइ जरूरी छै। नहि ड्यूटी करबै तऽ परदेसी के बुझले है की है। लेकिन तकरा बादो अहाँ जे छै से हम अबै छी साँझ में 6 बजे तक ड्यूटी से घर चलि ठीक आयब। छै। किचन में खाना बनल है, सब किछु राखल है, साफ सफाई कऽ ले, मन हुए तऽ कऽ ले, नहीं मन हुए तऽ नहि करब, आराम करब, बहुत थाकल छी। हम जाउ ड्यूटी? ठीक छै। हम जाउ ड्यूटी? ठीक छै, जाउ। ठीक छै, हम ड्यूटी जाइ छी, अहाँ आराम करू। भोजन किचन में छै, भोजन निकालि कऽ कऽ लेब, हम चलै छी। ठीक छै। राधे राधे। राधे राधे। दोस्त तऽ पूरा रूम के गंदा कऽ के रखले छै, पहिले भी हमरा साफ करे पड़तै। पहिले साफ कऽ लै छी, ओहिके बाद खाना खा लै छी। पहिले झाड़ू कतऽ छै भैया रखले, झाड़ू देख लै छी। आ वाह छै। ई की छै? लगै छै भगवती घर छै। पहिले भगवती घर में झाड़ू लगा लै छियै, ओहिके बाद ओहि घर में लगाए। आरो बहिन, ठीके में दिल्ली दिल्ली कहै छै, गांव गांव कहै छै। गांव में देखलो करिकबा महादेव, लेकिन दिल्ली में देखै छियै उजरका महादेव। हमर दोस्त तऽ पूरा बर्बाद कऽ के रखले छै, पूरा माखी छै, पियर पियर छै, चारू साइड लागल छै। अच्छा कोई बात नहि, साफ कर छै। हे महादेव, गलती सलती भेल होय तऽ हमरा दोस्त से, हम आबि गेल छी, पूजा पाठ अहाँके करब। पहिले मिठाई लऽ कऽ आबै छी। चलू आबि गेलहुँ मिठाई लऽ कऽ। आहा, पहिले अगरबत्ती जरा लै छी, ओहिके बाद पूजा पाठ कऽ लै छी। No, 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 Om no. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आहा, पहिले चरणामृत पी लै छी। ओम श्री नारायण भगवान की जय। जय महादेव। गलती सलती माफ करब। आबि गेलौ दोस्त ड्यूटी से। आहा, आबि गेल ड्यूटी से। दिन ठीक ठाक गुजरलै ने? दिन तऽ ठीक ठाक गुजरलै। गाँव में अहाँ जाइ छी तऽ एते दाम कंठी पूजा पाठ करबै छी, एहिठाम अहाँ अपना घर में पूजा महादेव के ई हाल। महादेव? हाँ ये उजरका महादेव। कतऽ? अहाँ के पूजा घर में। ए, हम तऽ ढंग से आइ तक भगवान के अगरबत्तियो नहि देखलियै, तू कतऽ देख लेली रे? अहाँ के घर में छै यौ उजरका महादेव। हे भगवान, हो लोक सब, हम तऽ आइ तक ढंग से एकटा फूलो नहि चढ़ेलहुँ, ने एकटा अगरबत्ती चढ़ेलहुँ, आ ई एलै या गाम से दिल पहिले दिन, तू कतऽ देख लेली रौ? चलू उजरका महादेव देखा दै छै। चलू तऽ, चलू तऽ, चलू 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 तऽ। याद देखियौ उजरका महादेव, ये छै उजरका महादेव। की सब केलही तऽ? एहिमे पूरा साफ केलिए, पानी से नहेलिए धोलिए, उसके बाद पूजा पाठ केलिए, उसके बाद अगरबत्ती देखलिए, ओहिके बाद ओहिमे चमरामृत छलैया सेहो एना कऽ पिलियै या। हौ भगवान, हे महादेव, एहनो एहनो धरती पर मनुष्य भेजने छ। अरे एहि में चरणामृत निकालि कऽ पी गेलही? हाँ हाँ, ओहो पी लेलिए। हौ दैव, जुलुम केलकै। अरे लड्डू अही पर चढ़ेली? लड्डू अगरबत्ती फूल उल सब अही पर चढ़ेलिए। अरे भोथा, अरे बुद्धू, जखन तू लड्डू आनि कऽ चढ़ेबे केलियै एहि पर में, हाँ। अगरबत्ती देखाइए देली, तऽ बाकी की रहलै? चरणामृत एही में से निकालि कऽ पीलही? एहि में से चरणामृत कने उठेलिए, एना कऽ देलिए, एना कऽ पिलिए। तऽ लड्डू बाबा पूरी लानली, कने नीचा हाथ दऽ देती तऽ प्रसादियो ने भेट जैतौ। नहीं समझली की कहलहुँ अहाँ? कहलियौ चरणामृत ओहिमे से निकालि कऽ पी लेलही, हाँ। कने नीचा हाथ देती तऽ अपने मने हाथ में प्रसादी आबि जैतौ, से नहि बुझल छौ? हे बेवकूफ, एही में प्रसादियो छै, चरणामृतो छै, दुनू छै। अच्छा। कखनो एहन पूजा पाठ करी ने तऽ सोचि समझि कऽ करी। ओ बाबू सब, तऽ हास्य व्यंग के बात छै, लेकिन जतऽ धरि बात छै तऽ ई हम भारतीय सब अपन सभ्यता बिसरल जाइ छी आ पाश्चात्य सभ्यता के अपना घर ढुका रहल छी। तकरे परिणाम छै जे अपन संस्कार बिसरि कऽ आ दिल्ली के संस्कार में आइ मलमूत्र पीब रहल छथि। अहाँ सब ई नहि करब।